अहिल्या स्थान, गौतम कुंड मिथिलांचल के धरोहर। राम लक्ष्मण भरत गुरु के संग में एहि दऽ कऽ भ्रमण करऽ चललखिन तऽ एतऽ देखलखिन कुटी, एतऽ रुकलखिन। तऽ जहन रुकलखिन तऽ गौतम जी हुनका पहचानि गेलखिन जे ई भगवान छथि। हुनका आदर सत्कार केलखिन, लेकिन ओहि समयमे जल नहि रहै एतऽ, अकाल रहै, महा अकाल। गौतम ऋषि कहलखिन जे सरकार अपनेके हम कथीसँ सत्कार करू, कंदमूल फल सब किछु छियै, लेकिन जल तऽ छैहे नहि। ओ क्वेश्चन केलखिन जे जल किया नहि अइ, कहियासँ नहि अइ, तऽ एहन एहन बात अइ। तऽ लक्ष्मण जी 3 बाण मारलखिन हँ तऽ 3टा गंगा उत्पन्न भेलखिन हँ, कुंड। आ राम जी 2टा बाण खींच मारलखिन हँ तऽ 2टा ओहो उत्पन्न केलखिन। एहिमे 5 गो कुंड छियै, पाताल गंगा। ई पाताल गंगासँ सुशोभित छियै आ नामित छै। इएह गौतम कुंड भेलै। एतऽ स्नानके बेसी ओ जलसँ सिक्त करऽके प्रसिद्ध छै। जल लऽ कऽ यदि सिक्त कऽ लेलहुँ तऽ वएह फल भेटल। ओहिमे चरण नहि देबाके छै, ओहिमे स्नान नहि करबाक छै, लेकिन लोक नहि बुझै छै, स्नान कऽ लै छै। एतऽ कएटा कुंड छै? 5 ठो है। 5टा हवन कुंड के तरह है, वही से जल उठै छै। अच्छा, ओ केना ओकर निर्माण केना भेल छै? राज दरभंगा के अहिल्या स्थान गेली है? हाँ। अहिल्या स्थान गौतम कुंड एक ही समय में दोनों के अथी भेल है। नहीं तो गौतम के समय में सेहो कुंड छल हेतै ने? तो गौतमे जी ने प्रकट केलखिन है प्रभावती गंगा के। अच्छा, प्रभावती जी, एकर नाम है प्रभावती, जे कुंड के नाम से जानल जाय छै। पांचों कुंड का अलग अलग नाम छै? नहीं, वो पांचों मिला के एक है। पांचों मिला के एक है। गौतम कुंड एक गौतम कुंड, ओकर 5 खंड भेल। पंचगंगा कहल जी। पंचगंगा पंच। सातों ऋषि के आश्रम नहीं पड़ते हैं। हाँ, सब ऋषि महर्षि गौतम की आश्रम। अच्छा, और जो सातों ऋषि ऋषि। छलखिन हैं, सातों ऋषि के कतऽ सुना? क्वार्टर नंबर सातों ऋषि के अहिल्या स्थान भेलै, तऽ ई खास गौतम ऋषि अच्छा, के सातों ऋषि के अहिल्या स्थान। हाँ, स्थान में है। देखने है। गौतम तीर्थ में जे उत्पान तीर्थ कहल जाइ छै, से इएह कुंड भेलै। हाँ, इएह हाँ। इएह कुंड भेलै। अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवित, कापुरी, द्वारावती, सेवा, सप्त मुख्य दाता। तो जे ओकर महत्व वही महत्व इस भूमि के। हाँ, ओ तऽ भेलै। तऽ एतऽ एकटा चीज तहन तऽ इहो भेलै सर, हाँ। जे क्षीरोदकी नदी के पश्चिमी किनार पर गौतम आश्रम, हाँ, हाँ। आ पूर्वी किनार पर अहिल्या आश्रम। अहिल्या आश्रम। ओहि क्षीरोदकी नदी के पश्चिमी किनार पर महर्षि गौतम के मूल आश्रम छलनि और पूर्वी किनार जतऽ जंगल में जाकर अहिल्या शापित अवस्था में पत्थर भऽ गेल, आइयो ओ उपस्थित अछि। और कहल जाइत अछि कि गौतम आश्रम जे अछि ओ साधना के स्थल अछि। तपस्या और साधना एतऽ कयल जाइत अछि। और अहिल्या जतऽ शापित भऽ पत्थर भेली ओ उद्धार स्थल के रूप में चिन्हित कयल गेल अछि जे एहिठाम ये सिद्धि और साधना वाली भूमि और अहिल्या सिद्धि और साधना के गौतम और उद्धार भूमि सिद्धिपीठ एकरा नाम ये रहते नामकरण सिद्धिपीठ ई भऽ गेलै। प्रस्तर मोता भेलखिन आ तकरा बाद हुनकर स्थानांतरण भऽ गेलनि एहि आश्रम से। जब ओ शिला रूप रूपा में एलखिन, शिला रूप में शिला रूपा भेलखिन तऽ हुनकर स्थानांतरण ओहि समय पूर्वी छोर आ ई जंगल के इलाका रहै ओहि समय के। आब तऽ भौगोलिक परिवर्तन के कारण जे होइ छै स्थान के। की शास्त्र इहो कहै छै जे क्षीरोदकी नदी के किनार पर गौतम ऋषि छथिन? बिल्कुल, बिल्कुल। शास्त्र कहै छै। हाँ, शास्त्र सएह कहै छै। शास्त्र सएह कहै छै, क्षीरोदकी नदी के। हाँ, तऽ ओ अभी तक छै, तते तते जते पुरानी कथा होइ, लेकिन अभी भी विद्यमान ई गौतमाश्रम क्षीरोदकी। अपने क्या पीढ़ी से छियै एतऽ? क्या पीढ़ी से? हाँ, या कते कते एखन तक महंत भेलखिन हेँ? पहले तऽ हंसदास एगो छै जे जे एतुका आदि पुरुष पहिले छलखिन जे हम सब सब चतुरीदास रहल, उसके बाद चतुर्भुज मिश्र भेलन, ई छलन है यहाँ के। मुरैठ के चतुर्भुज मिश्र भेलखिन? नहीं, मुरैठ के ओ तो वैदिक जागेश्वर झा हुनकर हुनकर ई ममेरा भाई रहथिन महात्मा जी। और राम की इच्छा से। और अपने के तऽ क्या छी? हम 65 में एलियै। अपने नहीं, नहीं, मतलब वो जेना 1 2 3 4 ओहि पीढ़ी में अपने क्या नहीं, वो पीढ़ी में हम सब नहीं, वो पीढ़ी से अलग। नहीं, नहीं, पीढ़ी में हम अलग, मतलब अपने क्या महंत महंत को यहाँ जमीन जथा जहाँ रखी तहाँ के न महंत के लेखा जोखा रखी यहाँ कोनो उ नहीं कहते जे प्रथम पुरुष मानल जाए, इनका पीढ़ी के प्रथम पुरुष मानल जाए। अच्छा। ई वही मान्यता सबसे लीक से हट के छै। साधु सिद्ध सुजान कौतुक देखै शैल बना भूतल गंगा जे भेलै ने ओ भेलै, आ ई क्षीरोदरी नदी भेलै अधवारा, आब तऽ ओ चलि गेलैए। आ राम आ गौतम कुंड के समयमे इएह नदी रहै, दूधक धार। अहाँ सबके यात्रा केहन लागल एकरा बारे में जरूर लिखी, कमेंट जरूर दी, नीक वा बेजाय लेकिन कमेंट जरूर दी, लाइक और शेयर करी और सब्सक्राइब करना नहीं बिसरी। धन्यवाद।